मम्मी एते कोन चुप ना, चुप ना, हम चलि एलियै। ये जब आदमी हमरा ताना मारैत रहे छलियै नहीं, जे हमे से नहीं पिटवाएगा। नहीं, कोनो चीज होके हम ये छी ना। फांसी के जाल पकड़ा हमरा पहना ना, ना, देले। ना, ई सब नहीं उतारू के, ई हमर सब बेटा नहीं सब उतारू। स्कूल जाय छल पढ़ा तऽ नाम कटवा ना, देलकै। ना, हम छी ना, आब अभी हमरा होते होते अभी एहन सब नहीं होते। अब बेटा का पढ़े लिखेबे, एना नहीं कानू के। तो से हम आबै छी कि नहि फुगने भैया के देखिए। सुना। हाँ? जे देख जाइ छै कहतौ। हाँ। तऽ काल्हि जल अथी है धरी सवेरे जल चढ़ा कऽ आ सवेरे आबऽ पड़तौ। एना करे भाभी जन हमहूँ चलिए। लेकिन फेर सलाह कर, पहिने पूछ पाछ कर ना। ठीक है, हम फगुने भैया से देखै छी। ओ फगुने भैया। कोन रूपी भगवान। हो भाई, हम से दुआर बैठल। हाँ, ठंडा नहीं छै बैठल। आ गेले ने बोलबम। जाइ छी अरे हम सब तैयारी जाइ छी ना, हम सब विचारे छली कि और जाइब एक ना। तीन चार गो और साथी बम सब सब है। एती ना। तीन चार गो साथी सब आ एकर रहे। एकर भौजी है कि हमर परिवार है सब गाय सब जाए ग्रुपे में जेबे हम सब बहुत बहुत। सुनो ना, हमर भाभी के तऽ सपना में आयल छलै भोला बाबा, कहलकै से बालक तू हो या हमरा द्वार में। ओ भगवान धन्य है भगवान प्रभु दर्शन देलकी है। हम दर्शन देलकी है। आ तऽ तोरा आरके हमहूँ आर कहै छली बोलबम जाय ला तऽ कहाँ जाइ हमरा छली? तऽ हम तऽ विश्वासे नहि करै छली, हमरा पतिए बन करै छली सात सौ को। आ विश्वास ए, करी। हमरा- देखलो आब हमरा- देखलो भैया। आ हमरा कनि चेहरा पर मुस्कान एहि कि एकर भाई जे है देखो, सपनौती आयल छलै एकर महादेव भैया बाबा। जे है सुनील जे हमर दोस्त है बुझली ने, आ दोस्त छलै मरि गेल, कहै छलै मरि गेल मरि गेल, हमरा तऽ अपने छलै चेहरा मायूस भऽ गेल। आ हमरा चेहरा पर महादेव के कृपा है बुझलिए, जो जय विजय रहते लाख भौजी के। तू चल क्या बजे निकलबे घर से? हम भाभी के तैयार कर। अरे और बम और है ना, सब गोरा एक हुंच बांध के जायब ना। क्या बजे टाइम दे दो हमरा। हम सब जेबे, हम सब शाम में निकलबे आ 3 बोल बजे। बम वाला गाना तू जेबे डाउनलोड कर लिए। सिक्की भैया के या- गलबे सिक्की भैया। हाँ। सिक्की भैया के ई अपना आर के नहीं था जो भैया। ए, अपना महान गाँव में सिंगर निकाले छै उ। गाना। कथी कोन बहुत चैनल पर? बोलबम के, बहुत बोलबम के गीत निकाले छै उ। कोन चैनल? माँ सरस्वती म्यूजिक कठाल। बोल बम वाला गीत निकाले। तो ओकरे तऽ आब जहीं तहीं एक बजैत रहै छौ गाना। हाँ। बोलबम के ओकरे गाना बेसी बजैत एक पे रहै। एक गाना। तऽ कहाँ कोई देखा देलक हमरा? अब भैया आप मोबाइल देहो ना, निकाल देबो हम। केहन आदमी ने हाँ, अपने गाँव का छोड़ दे छ। तो हमरा कहाँ पूछल के कभी तो? हम तो पूरा गांव में पति पूरा मोबाइल में डाउनलोड गाना कर अपने गाँव वाला। ला है ई सब अथी करा। चलो। हाँ, क्या बजे कहो? 3 बजे घर से हाँ निकल 3 जा। बजे निकलबे और बम और पछाड़ी वो सब अइते, पूरा टीम बना के कपड़ा जाए के है। कपड़ा हुआ कोड़ी नहीं है अपने घर में। देखते छो हमरा घर के विपत। है, बहुत और भैयो नहीं मर क्या गया। भैया कनित मरल नहीं। है देखियो कनित कनित ई सब बहुत। नहीं नहीं मरल नहीं के भाई बुझलिए, हमर दोस्त है, हमरा दिल गवाह दैया। आ हमरो आर के भैया आत्मा नहीं माने छो कि मरल होती हो। हाँ, ओकरा जे- हमर संगे खाइ हमरा छलियै हो। दोस्तीनी के जे गाँव पर रहै छलियै तऽ संगे रहै हमरा छलियै हमसब। दोस्तीनी के जब सपनौती एले भगवान कि तोर पति जिंदा हो विदेश में आ तू जल हम चढ़ो नहीं माने छलिए। आ तोरा जल चढ़ाबे से पहले चलि एते घरे। हाँ यार, एगो एगो टेंशन है, भैयो तो मर गेले। थक केहन बात बचे, मरि गेल मरि गेल। एना कर आँय? भाभी के पूछी ग साड़ी लेतौ। हाँ हो किन दिया हो, घर में हम कोबर किन नहीं देबै। खाइयो ला नहीं, 4 दिन से भूखल छी। खाओ ला पाए तारे। हाँ नहीं है कह पाए। है जो घर हमरा घर 5 किलो चावल मांग ले, 2 किलो दाल। तोरे तो क्या दिन मांग के खेबा? दोस्त मांग के रहे गांव घर में केना रहे, दुख में नहीं साथ देता है। अपनो कनी देखा पड़े। ना। काल काल से हम पढ़ाई लिखाई छोड़ जो दे जो जो छै। हमरा घर हमारा परिवार के कहे कि 5 किलो चावल दियो आ 2 किलो दाल। हमारा जौन में कतो काम लगा दो, हम कमा के जौन में काम करबे। पहिले पहिले जौन में भैया देखो, पहिले बोल बम से चलू आबै छी तऽ अहाँके जे सामान सब घटल उटल है ना भैया सब घरे मांग लेब अहाँ। आ देखियो कहि दै छी अहाँ जाओ अपना भाभी के कहियो ग से सब गोरा जरे चलो। ठीक है, 3 बजे है भैया, भाभी ला एगो साड़ी लेने आबो हो। लइए लेबै। ठीक है, गेरुआ रंग के कीन ले दे रे, गेरुआ रंग के साड़ी भी बहुत चलै छै। 3 बजे ना पठा हाँ, दै ठीक छी। है। ठीक है। कखन खेबे? लाबो ना। हे भैया हे देखो सपनौती आयल छलै महादेव बाबा, चलो मान जो धूमधाम के साथ जाए के बाबा धाम। माल बना ले माल गजा। ठीक है। करता उड़ा देबे दोस्त हमर, देखी तू जल चलो चलो भैया हो, चलो भैया चलो। बाप रे बाप, ए भैया। हाँ? देखो एहन घटना घटि गेलै है, देखलो ओहन घर जब दुखिया के देखो तो दुख दुख के टाइम में महादेव बाबा अयलै सपनौती में। अरे सावन है के, सावन में भगवान धरती पर अबै छै बुझली ने, ठीक है आ भक्त जन सब मिले है के ओकर दुख पीड़ा समस्या हेर ले है। आ तू कहै छियै हम तऽ कहै सावन में भगवान सबके गांव गांव में मंदिर सब में लोग जल चढ़बे है तो बड़के मंदिर में भगवान है, सब मंदिर में भगवान विराजमान भैया हो जाए। कहल गेल छै ना उ त्रिलोकी नाथ है महादेव बाबा है। चलो भैया चलो। चल चल कपड़ा किनो, साड़ी कीन लेबे दोस्ती ला बिगड़ वाली ला। अभी तक तो क्लास पर्वत पर 2 साल रखा हूँ है ना। हाँ बाबा जी। अभी तुम्हारा चलो घर छोड़ देता हूँ क्योंकि तुम्हारा घर के लोग सोचा है कि सब मर गया, हमारा पति जिंदा नहीं है। आपका बीवी सोच रहा है कि मर गया हमारा पति। ऐसा बात है बाबा? ऐसा बात है, सब सोच रहा है तुम्हारा मर गया। अब चलो तुम्हारा घर छोड़ देता हूँ, अच्छा से रहना बस। ठीक है बाबा जी, चलिए, हमको तो आधा से नहीं है था पता है कहाँ पर मेरा घर है। चलो चलो घर छोड़ देता हूँ, जाओ, तुम्हारा वही घर है। वही घर है बाबा। तो अच्छा, चलिए चलो ना, जाओ। अंगना में कुछ भोजन नहीं वोजन नहीं कर नहीं, लेना, हम नहीं चल जाएंगे, जाना। क्योंकि तुम्हारा भाई जो है मेरा लात मार के बिलाया है। ऐसा किया? ऐसा किया कि पूरा सृष्टि के रचना करने वाला हम ही है। हमारा तुम्हारा भाई लात मार के बिला दिया। इसी जगह नहीं जाने वाला हूँ, इसी जगह बैठता हूँ। जो भोजन है कुछ ला के खिला दो बाबा का, वहीं उसे चला जाएंगे। चलिए ना थोड़ा देर। नहीं नहीं, हम नहीं जाएंगे, आपको घर में नहीं जाएंगे हम। जाओ ठीक आप। है बाबा, यहीं पे हम वहीं पे बैठो, हम बैठे लेके थे आता है कुछ बस। खाने के लिए लाओ, व्यवस्था खाने के करते लिए हैं। लाओ। बा बा हो बा हो बा हो केना छौ हो? भैया के भूत है। हो बा बौआ जी का बुझाई रहो। हो बा बौआ के भूत भाभी है। हो बा ए भाभी जी, हो बा। बौआ सोचली मर गेल। ए बा, हम चल लेलिए, कुआं में चलिए, हो ये बा, चल हो। लेलिए, ये जादू नहीं है। हमरा छोड़ दे। हमरा जादू नहीं है। चो, चो, चो। हम जीते छी, हो बा, हो। ए बेटा रे, हो बा, हो। नहीं, नहीं, हम जीते छी, हो। बौआ बौआ है भाई। ए भाई रे भाई, हम जीते छी भाई रे। हाँ बैठो, भैया जिंदे बैठो बैठो। हो बा, हो बा। कोई चलिए यहाँ के पानी लगा दो इधर, पानी लगा। आराम से रह जाओ। करिया सबर कर, सबर कर। कोई चलिए भैया जिंदे है। हाँ बाबा भाई, जी, हम बाबा जिंदे जी। छी, हम कुआं में कोई चलिए, चलिए यहाँ के ये, कोई चलिए जिंदे है। कुआं में चलिए चल गेल हम। झूठे हमरा समुद्र में फांसी के काम फंदा करते सब छी, के हाथ और पुतोह कहलक कि हमरा बोलू सपना में हम सपने लिए। कोई चले बुढ़वा के। हां विश्वास हम करे, विश्वास पानी लगा और बोल कम जेबै। 3-4 साल से हम कुआं में छलिए, एगो बाबा हमरा कुट्टी में राखल कऽ या दवा तवा बूटी उटी पिया के राखे छलक, नहीं तो के अलग अलग गेट पर राखने छी एकरा के। ए केन बाबा छलिए? यही में चंदन टीका आर के नहीं है, कुम के अथी आर जड़ तरी लटके नहीं है बाबा। हमरा काल्हि आयल रही अपना एठिन ये। आयल छल गा। हां कहिया सपना कहिया हम सपने लिए बोलू विश्वास। हां हां, तू तो बुआ धक्का मार के भाग गेली। लो बाबा, लो पानी पी। विश्वास हमरा है बाबा पर। पहले पानी पी दियो। हम कहै छी बाबा कोन घड़ी में बाबा आबिए? पानी पी दो। तू विश्वास नहीं करै छी बाबा पर। तो बाबा एके ने होई। काल्हि आयल भैया हो। ई कहै ढोंगा बाबा, ढोंगा बाबा। ए भैया हे हो, हमरा से गलती भ गेलै। ओ बाबा के हम लाते जूता मारते अहाँ के हम कहै छलियै हमरा सपना में आयल छलै, अहाँ विश्वास नहीं करै छी। बाबा लाते जूता तो मार के बाबा भगा देलकै। आ बाबा तो शराब दे तब नहीं, तब कथी एना होइत? नहीं करे पड़े बौआ। बाबा कते, बाबा कते? भगवान लो, सब ठीक से रूप पूछी। में आबि रहल। बाबा कतऽ? बाबा गेट पर है बौआ, हो दह बाबा बिला गेलै बाबा कतऽ गेल? बाबा बाबा जाके कहाँ है ताबत बाबा? कहाँ है बाबा? बाबा बाबा कहाँ है? बाबा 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 कहाँ है? बाबा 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 ए करिया से चला आबे आबा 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 बुआ करिया कहाँ है बाबा? बाबा जाके तहाँ तो चल कहाँ गया। बाबा यहाँ? बाबा नहीं गेट पर छले बाबा हो। नहीं है बाबा। कतौ नहीं बाबा। हो साधु के भक्त में आयल छले बुझा रूप धा के भगवान। ओ ये महादेव के रूप चले ये। केन केन बात कहि सावन महीना कनिया नहीं बुझब विश्वास करे पड़ी। विश्वास तोरा नहीं हो चलाओ बुढ़वा। हम तो कहै छलियै छोड़ा ई छोड़ा के ढोंगा बाबा है। चुप आप जे साक्षात भोला बाबा आज हमरा अंगना में आके तू खाओ लेने चल देलियो। मांगबो करके खाइ ले कुछो चलो नहीं। खाइला मांगे छला ना तो कथी के नहीं है घर में खाइला जा। छोड़ा फसाद करके बड़ा गलती भऽ गेल भैया हमर। धक्का मारि के। गलती भऽ गेल। ये चलू ये। केहन रूप रंग में आबे है भगवान बन के, साधु आर के कनी इज्जत करे पड़े है, कनी एना नहीं करे हमरा पड़े से है। गलती भऽ गेलै की बौआ यहाँ अभी नहीं भाग साधु संत रहते तो हम जीतियो नहीं भाई। कतऽ एते एते दिन कतऽ रहल? 2-3 साल से हम कुआं में छलियो, हमरा भैया बाबा राखने छलो मंदिर में। अभी दवाई दुआ अथी सब जड़ी बूटी आर खिया पिया के राखने राखल को। कुआं में हमरा तो होशो ने घर दुआर तो सब भूल गेल छलियो भाई, कथी कहै छै। तऽ इएह बाबा हमरा घरे छोड़ा ला आयल छलो। अपन घर बिसरि गेल छल। हे जमे कुछ भऽ गेलियै बाबा हमरा कहने छलै बाबा धाम आबिलियै जाय आ तू पड़तियै। कथी कहि देने छै बाबा एबो ने केले अंगना में। हम तऽ गलती सलती बोलि बहुते देलियै बाबा के हम अथी बहुत रिक्वेस्ट जल्दी केलियै लाते ये, जूता कहलियै खा खा चल के बाबा भगा कुछ देलकै। खा पी लिए कनी। कहाँ है बाबा? दूर बाबा अपन- आब चलि गेलै, आब कथी कहै छै भगवान के रूप में आयल छलै बुझा चलि गेलै, आब कथी कहै छै। हम जाइ छी फगुनिया बाजार से कनी दालि भात लऽ के आबै। लऽ के आउ, ये बौआ, घर में भैया के। जल्दी लगाओ जल्दी घर में लऽ लगाओ। जाओ। अरे बाबा ये केना के छलियै एलै ये। अते दिन से पकड़ के खेल हो न होते खेल हम नहीं हो। बौआ बड़ा अथी में छलियो या ये ये कतऽ काय बाबा छलै ये दिन हो? काय कतौ कतौ नहीं देखलियै या हे बाबा नहीं देखे छै अहाँ सबके आँख में कथी भेलै? या हे बाबा ठाढ़ कहाँ? नहीं ते बाबा। कहाँ? या नहीं है गेट पर। कहीं आए कोई नहीं आए। कहाँ? ये ओते कोई छै नहीं आए। ये बाबा ओते छला है बा, अहाँ सब नहीं दिखाई दे है। ये कहाँ है? कहाँ? बाबू बा ये चलू ये। बुझाए तो बहुत दिन से देख लेले छै हां, तो तोरा बुझाए देखाय चला घर में आराम करियो। चलो चलो बौआ, चलो चलो। ए मम्मी बहुत एक काम छला मम्मी एक काम छला। चुप ना, चुप ना, हम चले ले। ये जब में आदमी हमरा ताला मारत रहे चलिए जावे से नहीं पिटवाएगा। कोनो चीज होते हम ये फांसी के चाल पकड़ा हमरा पहना देली। ना ना ई सब नहीं उतारू के। हमर बेटा सब स्कूल जाय चल पर त नाम कटवा देलके। ना ना हम छी ना अब हमरा होते होते अब एहन सब नहीं होते। अब बेटा का पढ़े लिखेबे एना नहीं कानू के। सबसे गांव के आदमी सब ताला मारत रहे। नहीं कुछ होते गांव समाज के नाते होती होई कथि कहै छी। चुप नहीं कानू के ई सब उतारू के। नहीं कान मम्मी है, नहीं कान मम्मी के। देखिए मतार कान चुपा है ना कने। चुप मम्मी चुप, चुप ना, चुपाओ। नहीं कान, नहीं कान। पापा ने चले लो। चल बेटा आओ भैया आओ, या फोन नहीं आछे देखला चल हम बिया जिंदी जी दोस्त यो। ठीक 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 चल ले मिटा। हां बिया चल ले। अरे हमरा के विश्वास नहीं होय छल कहै छली अहाँ महादेव के देखियो ना घर में हिर बीरो मचा देने कथि कथि अफवाह हे ई अंकल ठीक कहै छले सब पापा जिंदे है। हम कहै छी हम कहै घरे कि हमरा हमरा साथी जरा वीडियो कॉल बात भेल यहाँ तक आइले परसू में अपना भगवान तू हमर घर वाला सबके तो असर कर हे भगवान अब हमरा घर में कहियो नहीं है दुख संपत्ति दिया है भगवान। हम बिया जिंदे छे देखला। अब कहि ना हमरा आत्मा गवाही नहीं देखि हमरा साथी के होय वाला है। जइते बोल बम से करा नहीं हम चलिए अपन सावन के महीना सबके कोई पूरा घर बोल बम जाके तैयारी है। कोनो बात नहीं सबके चले से अभी एहन खुशी के खबर है। आप देखियो सब दोस्त आर मिल के सब बाल बच्चा फैमिली आर मिल के चले छी भगवान के। हम पूरा हमरा के आत्मा गवाही नहीं देखी महादेव के कृपा सब महादेव के कृपा सब महादेव के हुआ है हुआ कोई चले फोन है बोले बात भेल के फोन में बोलो। यहाँ तो हमरा दोस्त है आई चले के वीडियो में चले पता आ चल ले आबू जेबे बोल बम। हां सब को जेबे सबके लग जेबे जमे कोई जेबे बोल चलो चलो ए दोस्ती नी तइये तम कहै छी हम या भगवान के कृपा से हुआ सके हुआ सके बोली में अमृत भ गेलै जय। चल कपड़ा किन एकरा के कहिए हम आर जेबे कपड़ा किने रुका ना एकरा से तइये से आ के पट्टी छले बान्हल कपड़ा किने जाय छै दोस्त। हां ठीक है दोस्ती रात के लाने छी ए दोस्त चल ले ले हाथ समझा बुझा सामने में कम से कम कपड़ा बदला ना। आ कथी बुझबै ई दुख के आंसू नहीं खुशी के आंसू है। चुपो ना चुपो ना वाला कपड़ा बदल लियो कपड़ा बदल कपड़ा हम चले ले ए दोस्त कपड़ा बदला कपड़ा बदला दो भाभी डाला हमरा हमरा बेटा चल समझा बुझा चलाम का देख जो बाबा राम चलाम। हां बेटा है सब ले ल के हम की सब ले ल के आबै छी शॉपिंग करके तब अथी करब। चलो चलो गांव समाज में घूम फिर ले कनी अभी हम केला बुढ़ पुरान जा पापा होते तू आ जो बेटा जो तू आ चलो चलो जो से सब घूम ले।